गोरकी गोरकी 12 यार देखी कथी ला देने छु तोरा ला। जे साइकिल लेके आइलु है। हां तोरा ला साइकिल ला देलियो। अब वो एहन ओहन ना, ई साइकिल जे है बहुत महंगा साइकिल है। केते के हो रे? 10,000। 10,000 के सब कुछ यानी डोलची उलची सब लगा के 10,000 से बेसी पड़ल। बेसी जुरे है ना सोहर हो जाए कना साइकिल किनल के गदैया। देखा बढ़िया से किए। हां बड़ा महंगा साइकिल है। क्या कर साइकिल है ये? हम अपना बहिन ला किन के ले लिए। बहिन ला? हां। कल ठौआ के बड़ गर्मी भ गेल है। हम कथी कहबे, एहने है ढौआ वाला के बातें अलग रही। कमाई धमाई बुझाइए बेसी भ रहल है। कमाई धमाई ठीक है। या बहिन कहल कि साइकिल ला दे वाला, कहलिए के गो बहिन है कनका बढ़िया साइकिल आनि दै छी। ले बोल जो एकरा पूजा कर के बढ़िया से पोछ पाछ कर के धर। अब बढ़िया से हकिए देखिए अगल बगल में केकरो ठोक नहीं दिए। नहीं ठोकबै। हां जाओ भीतर लग। खाय ला त ललाइ छले जूरी छले होइए नि त हमरा सबसे मांग चांग के दिन गुजर कटी छले। आइ कत सते ढोआ हाथ लागि गेलै की जान गेली जना कोनो लॉटरी भेट गेल होय। सुनबै छी लोक के ढौआ के गर्मी देखौ छी। जल्दी आओ ना, लेट होई, नया गाड़ी है त। बुझाए मोटरसाइकिल किन लिया। हां अब ये लग रही है। बड़ महंगा गाड़ी है। ना रे 5 लाख। 5 लाख? आइए एकटा बात पूछू, हमरा सबसे पैसा उधार ल के खाइ छलियै हँ, कतऽ से ते ढोआ ल एलियै? सब दिन एके रंग के दिन थोड़ी रहे है। गाड़ी हाँ न ओहि दिन कहले रहियो। हां ल लेलियै। आइयो ई त बड़ महंगा गाड़ी बुझाइ छ। हम का न है बेसी 5 लाख पड़लै। 5 लाख? हां काका एकरा लॉटरी हाथ लागि गेलै कतौ। यही त भरखन देखले रहलियै, साइकिल किन ले रहली नया, फिर मोटरसाइकिल ले रहलै। ल लिए सामान। हां पूजा करू जल्दी जल्दी करू। अच्छा आओ करू प्रसादी हमरो सबके खियाब। हां हां खियाब लो करू। घर ही दऽ दे प्रसादी। बढ़िया से करबै नए है। हां हो जाय हमरो प्रसादी बैठा दिया। रुका ना खाइए के जइहा तू। हम अबै छी तनका बुझला। होते होते जा। हॉर्न सुनी छी? हॉर्न कते है दमदार, एहनो के करेजा चीर के जाती। का लेल खबर? आ एगो बात कुछो जराइने जराइने नहीं महकी? नहीं नहीं बुझलिए तोर कहाँ कुछ महकी है। ले ली चलू घर में। अब आप प्रसादी दऽ दियौ जाके घर में। ठीक है दऽ अबै छियै। चलू हम अबै छी कनी, अब गाँव में देखै नहीं आबऽ पड़ती ना। हां जल्दी चलि आइ। हां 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 अबै छी हम। साइकिल किनलकै या मोटरसाइकिल किनलकै या घर बनबै है, कुछ न कुछ गड़बड़ त जरूर है। कहाँ सत्य पाई लेलकै या? ईमानदारी के ढौआ त एते नहीं रहतै। तर चल चोर चक्का के प्रसादी हम खाए पत्ता लगाबऽ पड़लै जी क की रहल। आगे बा ई छौड़ा के दिन पर दिन देखै छी भरखर साइकिल किनले छलैया, मोटरसाइकिल किनले 5 लाख के आ घरो बनबै छै। आय जेकरा बाप के रोटी पर नून नहीं जुड़ी छलैया, जेकर बेटा इतना प्रगति करै छै, ई जरूर कोनो गलती काम कर रहल है। हे कलयुग भगवान, तू तो माथे पर धैले रही। आज आज सार के हम छोड़बै नहीं, जेना हो तो जेना फरियाइए लेबै, पहले मूड बनाबे दे आजू। सार विदेश में हमरा ठगले है ना, आजू चलै छी ओकरा लन, जेना हो तो जेना फरिया लेबै। लेट कैला कैले है सेटिंग सब कहाँ छ हो? कथी ला ढलान में तो देरी लगी है? सामाने सब न अभी आगे टाइम टेबल से तो कथी कही कौन सामान नहीं है तैयारी कर देबे तो पानी आयल हवा न गिट्टी आयल हवा न छड़ आयल हवा, कम कम जाए सामान न लबी छै। हां पन्नी वाने धइल लेबा आंगना में देखियो त आगे धो दे ना, आगे 3 दिन में आगे ढाल के दे देब छी। जल्दी करा, कोनो चीज के कमी कैले छो से कहा त नहीं, कमी जल्दी हो जात काम। हां पूरा सामान बालू गिट्टी सीमेंट सब गिराओ, आगे 3 दिन में ढलान करके दे दै छी। 1 लाख रुपया ओइ धर दे दे देबे। अच्छा 1 लाख बालू गिट्टी त अबिते हम फोन रहली कैले। ठीक है हां ढलान करू, अरे गेल 1 लाख के बाद त हम साँझ में आके ल के। ठीक है आगे ढलान के टेंशन ले, आगे 3 दिन में के अंदर में हो जाएगा आगे ढलान। हां हां क दियो केतबो क दे त यो एकरा सब के काम में ढीगे लगले रही। हो बात जब भी अबै छी तभी पिताइले रहै छी। कहां पिताई छै, काम में कनका लेट होइते के लागी ना, तो ओहो से तो काम करते है ना। अरे अही जानी छी हम कैला पिताई छी से, पैसा कमाएला की की करऽ पड़ी से हम ही जानी छी। ए बेईमान बाहर निकल, फरिया लेबू आजू। ए ए तू ए ए तोरा हम भेड़ा चरावेला 10 लाख रुपया देले रहली। ओए पहले काला छोड़, काला छोड़। तू कहै छियौ, तू कहले कि वहां जो आ तोरा 5 स्टार में कि तोरा नौकरी उतर हो जतौ है, आ उतर गेली है तो हमरा भेड़ा चरावेला दे रहल है, हैं? तो तोरा वही हम 10 लाख रुपया दे रहल है। छोड़ के बात कर, काला कथी छोड़ के बात कर? तोरा कथी कहने रहियो? कथी कि विदेश हम पठा देबो। हां ई तोरी कहने रहियो कि हम ई काम लगा देबो कहि के। ए तू कहले रहे कि ना 5 स्टार में कि काम हो तोर। हमरा हाथ में विदेश पठावे के जिम्मा मात्र रहे, काम लगावे के नहीं। अरे तोरा रुपया देलु त तू बिल्डिंग पर बिल्डिंग पीटी छै, कन्या के सोना चांदी किनै छै, आ हमरा ओत भेड़ रुपया फ्री के थोड़ी देले। तोरा विदेश पठेलु त ढवा नहीं लेबो हम। ए बेसी गिरी तू देखाबै छै, सार माथा फाड़ देबो खुद ते। अपन तू फाड़ देबी, माथा फाड़ देबो, तू फाड़ देबी। चिल्ला ना अभी हमरा, तू हमरा तू चिल्ला ना, छोड़ू हमें। सार तोरा कह दै छियौ रुपया तोरा दे के जाय के पड़तौ, ले के जबू हम। हां फोकट के रुपया तोरा हम दे चुका। फोकट के तोरा हम फोकट के देले रही 10 लाख रुपया। सुनू ना, सुनू ना कथी भेल? ए कथी सुनू एकरा? ई हमरा पेठलक विदेश, एकरा 10 लाख रुपया देली, आ ये हमरा तो भेड़ा चरावेला पेठा देलक, आ ई बिल्डिंग पर बिल्डिंग पीट रहल है, अहाँ सोना चांदी किन रहल है, ई हमरा रुपया से तोरा से ले के जबू अभी। तोरा तू हमरा से ल के जेबी। हां देखि चुका तू कथी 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 माथा फाड़ दू हम। हम गोर पकड़ी छी अहाँ के, एना नहीं करू, गोर लगी छी हम, एना नहीं करू। अभी घर में मिस्त्री सब कथी कहतै? कनिया गोड़ पकड़ रहल छौ, बात के विचार कर, कहीं नहीं देले रुपया तो फिर हम अबै छियौ। अहाँ के टेंशन लिए के जरूरी नहीं, अहाँ के जते पैसा होत हम the देब। हां अहाँ समझैयौ, आ नहीं देत तो एकरा फिर बरमंडल फाटल बिना रहबे न कर। हां तू ही एगो बरमंडल पारा वाला छै। चुप ना, जाओ वहां जाओ। बात कर बेसी बोलै छै तू, बेसी बोलिए का आदमी। काम करे के सहूर न रहे तो कैला विदेश गेले? इहे काम सब करै छियै। हे कथी काम करी? उकल की विदेश पठा देलक, विदेश हम पठा देलियै। अब ओया कोन काम देलखिन न देलखिन ओइ के जिम्मा हम लेबै? अहाँ के कहलक गोड़ पकड़ला? हे भगवान, दारू बियर पी के आयल छली, नहीं देखली अपना होश में छली वो? अपना होश में छली कहाँ? दुनिया के एक थप्पड़ में तो होश से बिगाड़ दी थी हम। हेलो हां बेटा की भेला रे बेटा? कथी ल कोनै छी तू ओत? की भेला रे बेटा? तू नहीं कान रे बेटा, हम देखै छियौ एजेंटबा के हम छोड़बै नहीं, तू दुख नहीं कर। नहीं हम एतऽ सब चीज देखै छियौ, तू दुख नहीं कर बेटा। हमर 15 लाख रुपया लऽ के एजेंटबा हमर बेटा के कतऽ दऽ देलक। राख बेटा राख, हम देखै छियौ एजेंटबा के। ओ भगवान, हमर बेटा के 15 लाख रुपया एजेंटबा हमर ठेक लेलक, हम ओकरा नहीं छोड़बै। हे यहाँ तभिए से 10 मिनट 10 मिनट कहै छी, 1 घंटा भए गेल। ए भगवान, नाश्ता करला रुकली तऽ कह पड़ी ना, या मिस्त्री सब हल्ला करी, हम कथी कही? जानकारी देबऽ पड़ी ना कोनो चीज के। जल्दी लगाओ जल्दी। हाँ ला ला आओ जल्दी आओ। आई हवो कते चली है। ले ले रोडो हम कहले रही 10 mm वाला कमे गिरा वाला, धर के तो 10 mm बेसी 12 mm ये को देले केना होते। तेरी के सब काम में लफड़े लागल रहे। हेलो हाँ, ई कहली 10 mm वाला दुइये गो अथी बंडल गिरा वाला। हाँ कई गो गिरा के चल गेलिए। हमरा 12 mm के काम है। एजेंटबा तो ही छै एजेंटबा, हम अपन बेटा। रुको रुको फोन करी है, कथी हल्ला करी छी एते? हम बेटा के फूल जकाँ पोसने पालने छी, तकरा तू आइ काट के आंसू रुला रहल छी। हमरा नहीं चाही, हमर बेटा कतऽ छै हमरा आन, आ हमरा 15 लाख रुपया ला, नहीं तो तोरा फाड़ देबौ। पहिले कलर छोड़ू ना, फाड़ दै छी का तो कलर छोड़ पहिले। के हवा अहाँके बेटा? हमर बेटा बेलवा, तकर पैसा जे तू लेली 15 लाख रुपया। एहे बेलवा, तो ओकरा पैसा हम फोकट के ले लिए, विदेश पेठावे के ढौआ ले लिए। विदेश गेलै हँ, कतऽ गेलै नहीं गेलै किछो नहि चाहे। हमरा बेटा फोन करलक तऽ कनै छला, हमर छाती फाटि गेल। तो ले तो हम ही कनै लिए ओकरा। नहीं, ओकरा काम नहीं भेटलै हँ, हमरा नहीं चाही। हमर बेटा एतिए कमायत, 10 रुपया नहीं कमायत, 2 रुपया कमायत, हम माय बेटा संगे रहब। मगर हमर बेटा के बचा आ हमरा 15 लाख रुपया दे, नहीं तो तोरा पर केस ठोक देबौ। अब अहाँ के बेटा कामे नहीं होइया करित होइत, तो ओहिमे हमर गलती? हम से सब नहीं जानै छियै, हमर बेटा एबाक चाहिए तऽ। हाँ तऽ चलि आयत अहाँ के बेटा, 10 लाख रुपया और दियौ, हम मंगा दै छी। हम अपन किडनी बेच के तोरा 10 लाख रुपया दियौ? हम कतऽ से देबौ? तू काबिल छी, हम बुड़बक छियै। तऽ प्लेन हमरा बाप के है। तोहर बाप के छौ चाहे तोहर my के छौ, हम नहीं जानै छियौ। हमर बेटा 2 दिन के अंदर बजे नहीं एला तो तोरा हम बिच्चे बिच्चे चीर के सुखाइ ले धऽ देबौ। ई जेना सुखाइ छौ तेना से होश कऽ ले। हमर बेटा अगर नहीं एलो, हमरा तू चिरने नहीं छियौ, हम की छियै? ई छोड़ू ना पहिले, चिन्हने नहीं छी कहाँ दोन। बड़ा अजीब आदमी, जेना हमर बाप के प्लेन रहे, उड़ित रहे, अबित रहे, जाइत रहे। सरकार के प्लेन, प्लेन के ढौआ तऽ लगबे करती ना। अब एकरा बेटा के हम कतऽ से आनि दी? सब सनका एके रंग है, की जाने गेली। विदेश पेठावे के ढौआ ले लिए तऽ कहीं कामो हम ही धरा दी, सब काम हम ही कर दी, तो सब कथी करती होइया? सब दिन एके रंग के नहीं रहे है, अहाँ केला ने बात बुझै छियै? हे भगवान, ई दिन एक रंग के रहे चाहे नहीं रहे, बुझलियै? काम हम केना करै छी नहीं करै छी से ध्यान देब मेन बात उ है। अब उ केना होतै नहीं होतै, कतऽ से अतै नहीं अतै, की करऽ पड़तै नहीं करऽ पड़तै से हम जानबै ना। अहाँ नीकसँ रहू ना। या कहली तऽ हम घरुआ बना रहल छियै, आँय अब धीरे धीरे रुकू ने, फिनिशिंग होइ दू, ढलान भऽ जेतै, देवाल दियत तऽ हम अपन अहाँके मार्बलो बिछा देबै ओहिमे। आइए हम न अइती तो बियर के बोतल लऽ के अहाँके कपार तऽ फोड़ि देत। आँय आ सुनलियै कि एगो मौगियो छल अहाँके रास्ता में घेरले, केकर केकर पैसा खैले छी अहाँ? रे पैसा हम खैले ना छी केकरो, अहूँ बुझी छी। देखो हम विदेश पेठावे वाला काम करै छी, आँय अब एगो बात हमरा कहू तऽ, प्लेन हमरा बाबू के है? हे भगवान, एना नहीं होई है। अहाँ के जे कुछो भऽ जेतै तऽ हम मरि जेबै। हमरा नहीं कुछो होतै, बुझलियै? अहाँ चिंता नहीं करू, अहाँ जाओ घर में बैठू, आराम करू। खाना खैलिए?